उठा के लऽ के चलि गेल छै, कतऽ छै, नहि छै, ठेकेदार के छै माँ। अलग से कहब पड़तै ठेकेदार के कतऽ ताकने पड़ै छै हमे छियै ने मूर्ति तऽ हमही बनबै छी ठेकेदार तू छह? हँ केना छै भाईजी यौ यहाँ जे एलियै ओहि दिना आइ, काते कात हमरा से बात करू ने ई मूर्ति अहाँके छी अहाँ जे ठेकेदार ये काल गप करै छी हँ हम छी हैं? ठेकेदार छ यार नहि लगै छियै ओतऽ छै मूर्ति लेबै छै हाँ मूर्ति लेबै ने ले ने लिअ ने केना छै मूर्ति सबके दाम 5000 एकर 20000 यऽ ककर 20000 यऽ 20000 एकर यऽ एकर छै 20000 ई 18000 एकर 18000 और नहि दाम बेसी महग 5000 के लिअ ने महग कता के जाइ से कोन बेसी महग कहै छै ए हमर भैया जे छलै से हमर भैया पैसा दए गेल रहै ने केना दए कऽ भैया के हम नहि चिन्है छियै जे पैसा देने छै एडवांस से जेतै तब हेतै कि भैया के हम चिन्ह नहि पड़बै हम मनोज भैया नहि देने रह नहि चिन्है छियै हम कोनो भैया के हमरा देन मूर्ति देने रहे एडवांस पैसा केहन मूर्ति देने रहै हाँ केहन मूर्ति के ओहे एडवांस मूर्ति बड़का मूर्ति ओहे नहि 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 ओ अखनी अखनी बेने बटा ने गेल छै ओकर हाँ भेल छै तऽ मुझापल छै की आब जबरदस्ती के कोनो बात छै भेल छै आब हम भैया या कोनो कागज पत्र देना हाँ यऽ? भैया के हम फोन कए के बोलबै छियै से बोलो ओना हम केना ठकानी चिन्हबै के छै केकर भैया नहि हेलो भैया आबो न हाँ हाँ ए आबो ए आबै छै आबै छ हँ, लै छै। आबऽ ने दियौ देखबै तऽ हम अपने चिन्ह जेबै हँ देना छै कि नहि देना हाँ देखबै न से तो तोरा मतलब ठेकेदार छी ठेकेदार झड़ थान लगै छै तोहे बुझि लेबही सब बात तऽ बिजनेस सब- बिजनेस छी ए, बिजनेस बिजनेस ककरो मूर्ति हाँ, ककरो की दए भेलै? देबै की भेलै? तू आयल ने भैया मूर्ति लए के अखने बड़खान जा गेल न हाँ देने रहियै ने 2000 टका देने रहियै। हाँ तऽ यहाँ एबै तब ने चिन्हबै अरे गरे कोइ एतै कहतै ए, भैया तेरी के केना नहि रहतै दए देबै नामो कहलक तबो ने बुझलियै यौ नाम से नहि होइ छै सर अहाँके नाम जे छियै रामचंद्र आ ओहि दूटा तीनटा अच्छा लिअ, रामचंद्र बुझि छै गेलियै उ, हमर मूर्ति कोन छी लादा पर देखनी ठेला वाला पर भैया ई दल जे छै नहि छै ओकर बात नहि भेल छै ओकर बात नहि भेलै तऽ ककर बात भेलै हाँ जा मन पर से आबै छै बोलो से झेल वाला बात सामान नहि ले हमरा बाजार में बेर भए गेल एकर मतलब उ मूर्ति बेच लेलियै कते पैसा में बात भेल रहे कते पैसा 11000 11000 के मूर्ति छै 20000 दाम छै 11000 ककर 20000 दाम ओकर बेसी नाटक नहि कर पलाजी करू रा उ मूर्ति के बात भेल जो मूर्ति दिया ले भैया को मूर्ति ला चश्मा दिमाग खराब ये यो ठेलो वाला आबि के बैठल छै जल्दी करू ने लोड कर ओहि मूर्ति के नहीं ये बात साँझ में नेन पड़तै काल्हि मेला छै बुझै छियै ने कि जो पूजा पूजा ले पाठ ना छै। जो जे मूर्ति के बात केने कोन मूर्ति के बात केने? भैया एकर का भैया कोन गेल भैया ई हां ई मूर्ति ना छियै ई मूर्ति छियै हम यो 12000 में यहाँ मूर्ति के बात भेल छलै ई छै 18 उ छै 20 अहाँके कहना छै से बात हेतै 5000 हैया ककर एकर उ ओकर गप केने रहियै ने 8000 में जाओ ए गोड़ लगै छी जहाँ कहबै सएह नहि भए जेतै मतलब आइ हुइल भए गेल तऽ बेसी गोला चलि गेल कि भाव बढ़ि गेल जी नहि कोनो जरूरी नहि छै बात केने रहियै से बात करू पैसा पकड़ू आ सही बात छियै 5000 हो रुपैआ ठेला वाला हो कता लगबै कता लगबै कता 5000 रुपैआ देबै कहबै हम 20000 के एकरा ले पैसा पकड़ू पैसा पकड़ू। बुझि गेलियै पैसा राखू ने सामान छै तऽ पैसा तऽ अपने हेतै जहाँ बात भेलियै सएह लिअ तऽ बात कोन भेल छै भैया एहि मूर्तिके बात भेल अहाँ देला कहबै से से हता यहाँ एकरा एहन झलिया नहि लेतै इहो छोड़ी छै तो हमरा पर देखा लियल रह कहली तू मूर्ति ला दिवा मूर्ति भाई मूर्ति दो तू ए, ले ना जो चल मूर्ति पैसा ला जा कभी साल है इधर चल लाइन के लिए कर दिया पैसे दे पैसे दे बेसी बहस के बात नहीं करे की दुई टका के 2 टका के मूर्ति ला भाड़ा कबा 20000 वाला मूर्ति बात ला करबा 2 टका में अथी करबा 4000 लिखल दे मूर्ति के प्रमाण दे से तोरा ए दे हमरा भी अलग बेसी हमरा ला माथा खराब नहीं जो मुर्गा गाय की छै भरि भरि दिना राति पैसा कथी लै छी तो फेर से दोसर कतऽ से फोटो भी ले के चढ़ा देते फोटो ले ठेला वाला के शोर करी ठेला वाला के भैया ले पैसा लइए ले कोन पैसा ला मूर्ति ला चलो अगली बार एडवांस आ जा जो जो तो ठेला वाला के बोला था आप पंचायती करे लोग आबै छै हमे बोले बा हां यहाँ मूर्ति लेबे यहाँ लेबे चल कोन में है यहाँ मूर्ति लह त लह त कथी छै फ्री के माल छियै भैया छी ना ना बेसी दिन लागी हमे लेबे मूर्ति पैसा पैसा दे हमे ले जा पैसा जा मूर्ति ले लेबे पैसा तोरा छ कोनो प्रमाण ना त बात कर प्रमाण हां भैया सुना ले तू बेच लेबै ना मूर्ति त बेच लेबा तू मूर्ति आराम से ले बेच त आराम से बेच लेबै हमरा ला नहीं तू ले ले टेंशन ले बेच नहीं ना मूर्ति बेच ना तू देखा बिकै छै एहिना कि तऽ नहि साँझ धरि रहबै बैठल 3 दिना बैठल रह अच्छा ले ठीके छै पूरा मूर्तियों ले जा दो ना ले कनी साइड लग हवा बदे तो हवा वाले ना साइड लग तू साइड लग दोनों हवा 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 दे नहीं हो सब मूर्ति हम ले लेने छियै ज्यादा नहीं नहीं हेतै नहीं हेतै नहीं यो यो जा ए ना जा ना लेबै मूर्ति मूर्ति सब हम ले लेने ए छियै जा बनो ए ना लेबै ए, ए अथी ओला छी। कत कत दुनू के तऽ मूर्ति कहै बेसी दादागिरी नहीं कहै करबा। दादा दादा ए की बुझै छी तू मूर्ति से मूर्ति से केना माथा चल ना। ए ए, देह में बिरबी तऽ ए बुझै छी तू हां बुझै छी तो ही जा बुझै छी बुझै छी तू अब यहाँ थोड़ी जा बुझै छ एके ठेला वाला के बोला था बोल भी तो बस ट्रके वाला के बोला ले ट्रके वाला के ले देखी तऽ तू केना तू मूर्ति ने लोड करै छी देखै छियै हम। हमरा मारल तू देखै छला देखै छलियै हमरा मारल तू देखै छला कहाँ मार लगो ब्याज लगा के दही ना ब्याज मूर्ति में ना फिरी ब्याज लगा के दही ना। की बेसी बुझै छियै अपना मूर्ति करने बीच देखै ठीक कहै छी तू शराब चलै छौ सती सावित्री ने छी साथी तू। सावित्री जल्दी निकल नहीं घर से निकल तू चार गोड़ा के बोला के लगा जो हिट ना बैठ बैठ देख ठेला वाला के बोला के। इधर बैठ ना हम काते कात कर से कहीं आदमी के ले तू भैया तू एक आराम हो करे छै के हां जो जो तो किधर हां ले तो एठा बैठल रह पैसा बेईमानी के मुंह कान ने उधार देलू तो फेर कोना